बहुत बहुत स्वागत अछि हमर यूट्यूब चैनलमे। आइ फेर हम खाना पीना बनाकऽ भोरसँ तैयार छी। हमर ई सब गाना ताना बजा रहल छथिन, तकर पीछेसँ आवाज आबि रहल छै। आइ भी जे छै से गर्मी तहिना छै जेना काल्हि छलै हे। देखियौ एहिठाम हमर कपड़ा सब सबटा राखले छै, हमरा समय नहि भेटल रहए। कपड़ा सब केना फैलल छै, राखल छै, हमरा एकदम समय नहि भेटै रहए एकरा समेटैके। आइयो नहि समय अइ, गर्मी भी बहुत छै, एहिमे कनि विशेष गर्मी लागै छै, तऽ हम ठाढ़ भऽ कऽ ई सब नहि कऽ सकै छी। तऽ एहि ढेरमे सँ हम अपन ऑफिस जायवला कपड़ा सब खोजबै, एहिमे सँ निकालि कऽ पहिरबै। तऽ देखलियै हमर घरके स्थिति की रहै छै वर्किंग डेजमे। हम अहिना कपड़ा धो धो कऽ सबके उठा उठा कऽ समेट कऽ रखने जाइ छी। हमरा से ओतेक नहि पार लागैए। हम शुरूमे बहुत केलहुँ, बहुत कोशिश केलहुँ, घर दुआर भी ठीक राखी, काज भी कऽ ली, 100% सब किछु करैके कोशिश केलहुँ, लेकिन कोनो फायदा नहि भेल। उल्टे आओर की भेल कि हमर तबियत पाछाँ पड़ऽ लागल, हमर मतलब बॉडीमे हमेशा पेन रहऽ लागल आओर वीकनेस रहऽ लागल। तऽ हम एक्सेप्ट कऽ लेलियै कि हम सब किछु नहि कऽ सकै छी आओर हमरासँ सब किछु सम्भव नहि अइ। हमरा जखन समय भेटत, जखन हमर सहूलियत लागत, तखन हम करबै। जे 100% वुमेन कऽ पाबै छथिन, वर्किंग वुमेन, हुनका हम सल्यूट करै छी। हमरासँ नहि भऽ पायत, हम एतबे कऽ सकै छी। तब नहा सोना कऽ तैयार भऽ कऽ आबि गेल छी। अब हम जा रहल छियै नाश्ता करै लए। नाश्ता की, आइ नाश्ता हम नहि करबै, आइ हम सिर्फ सत्तू पी कऽ जेबै, एकदम खाँटी बिहारी ड्रिंक। चलू, सत्तू पी कऽ हम निकलै छी ऑफिस लए। फेर बादमे भेट हैत अहाँ सबसँ, बनल रहू हमरा सङ्गे। आ चुकल छी, आब हम निकलबै ई भीषण गर्मीमे, ई भयंकर रौदमे। तऽ आब निकलै छी ऑफिस लए। आइ कनि लेट भी भऽ गेलै। तऽ एहिठमन आइ हम अपन ऑफिससँ जल्दी निकलि गेल रही। हम अपन हसबैंड सङ्गे कतहु जा रहल छी, हमरा सबके किछु जरूरी काज छलै। की जरूरी काज छलै से हम एखन तऽ नहि बता सकै छी। 2-3 दिनमे हम एकर वीडियो अपलोड करब, तहन अहाँ सबके पता चलत कि हमसब कोन काज लए गेल रही। बौआके भी हमसब लेटसँ आनने रहियै ओहि दिन। तऽ एहिठमन आइ हम एहिसँ ज्यादा अहाँ सबके नहि किछु दिखा पायब, तऽ एहिठाम हम अपन वीडियो खतम करै छी। नमस्ते, फेर भेट हैत अहाँ सबसँ बहुत जल्दी।